हेलो बौआ सब, की हाल है अहाँ सबके? आइ फेर हम एकटा नव खिस्सा लऽ के एलहुँ हेँ आर आइ के खिस्सा तऽ बहुत मजेदार छै। गवैया गधा। गधा के ना गीत गाबै के नवका शौक चढ़लनि, तऽ आइ खिस्सा सुनबै, बहुत मजेदार छै। तऽ चलू, लेकिन ओहिसँ पहिले पिछला बेर हम पूछने रही एकटा सवाल, बहुत रास बौआ सबके जवाब भेटल। तऽ हम पूछने रही इनार में सांप वाला खिस्सा में कि बेंग इनार में ककरा बजेने रहे। अहाँ सबके बहुत रास जवाब भेटल, चलू सुनि लै छी। गोर लागै छी सौम्या दीदी, हमर नाम दीपांशु झा, हम दिल्लीसँ बाजै छी। हमराके सभटा खिस्सा बड़ नीक लागैए आओर अहाँके जे ई पंचतंत्रके खिस्सा छलै ओ ओकर जवाब छै कि बैंक अपन इनारमे साँपके बजेलकै। प्रणाम सौम्या मासी, हम छी स्वप्निल दरभंगासँ। अहाँके इहो खिस्सा हमरा नीक लागल। सवालके जवाब छियै, ओ जे बेंग रहै से मदद लेलकै एकटा एकटा साँपसँ। बाय बाय, thank U. हमर नाम जाह्नवी सिन्हा अछि, हम पटनासँ बाजै छी। मासी, ई कहानी हमरा बड़ नीक लागल। ई कहानीके उत्तर छै साँप। हमर नाम भाई, हम पटनासँ बाजै छी। समय ई कहानी का छै साँप। Thank you बौआ सब। तऽ चलू आब शुरू करै छी अपना सब आइ के मजेदार खिस्सा गवैया गधा। तऽ चलू सुनै छी अपना सब। एकटा धोबी छलै, ओ धोबी के एकटा मोट सोट गधा छलनि हेँ, खूब काज करै छलै। गधा बड्ड मोन लगा कऽ अपन मालिक के सबटा काज कऽ दै छलै। ओकर जे ओ धोबी रहै, मालिक जे रहै, से बड्ड प्रसन्न छलैया रहै छलैया ओकर काजसँ। ओ की करै छलैया, रातिमे गधाके खेतमे छोड़ि दै छलैया आर ओ पूरा अपन भरि पेट खा लै छलै, चरि लै छलै आ भोरे भोरे अपन टाइम पर आबि जाइ छलै अपन घर वापस। तऽ गधो खुश, ओकर मालिक धोबियो खुश। ओ गधा के ई बड्ड अथी गुमान छलनि हेँ, मने हुनका ई हमेशा होइ छलनि हेँ कि ओ बड्ड नीक गीत गबै छल, से होइ छलनि हेँ। आर ई जखन तखन ओ सबके अपन बतबैत रहै छलै। एक दिन जखन ओ रातिमे एनाहिए अपन घूमैत रहै छलै गधा एक चरै लए, तऽ ओकर एकटा दोस्त बनि गेलै। ओकर दोस्त के बनलै? सियार। ओहो एनाहिए जंगलमे भटकैत ककरो मुर्गी लऽ लै छलै, ककरो बत्तख चुरा लै छलैया आ वएह खा लै छलै ओ। एक बेर सियार कहलकै गधा के कि बहुत रास किसान सब जे छथि से उनका खेत में एकदम बढ़िया बढ़िया खीरा छै, से खाय चलब अपना सब एक दिन। कहलकै एक दिन अपना सब ओ बढ़िया बढ़िया खीरा खाय चलब। गधा आर दोसर दिन गधा आर सियार गेल किसान के खेत पर। तऽ ओहिमे ई भेलै कि गधा जे रहै ओ अपन खीरा खैतै आ सियार जे रहै से अपन कोनो बत्तख कोनो मुर्गी जे ओकरा होइतै से अपन ओ अपना लए ताकि लैतै खाइ लेल। तऽ कोनो दिक्कत नहि भेलै, ई आब ओकर सबके रोजके आदत भऽ गेलै। एक दिन एक राति, एक दिन नहि, दिनमे तऽ नहि, ई सब तऽ रातिमे जाइ छलथि हे। तऽ एक राति पूर्णिमा रहै, फुल मून, चंदा मामा होइ छथिन ने, जाहि दिन पूरा गोल रहै छथिन ओकरा कहै छै पूर्णिमा, फुल मून। ओहि दिन जहन ओ जे अथी गधा जे रहै से जे चांद के देखलक तऽ ओकरा गीत गाबै के मोन होबऽ लगलै। ओकरा मोन में एकदम न बड़का गायक जकाँ ख्याल सब आबऽ लगलै। कहलकै कि ओ अपन सियार के कहलकै, हमरा गीत गाबै के बड्ड मोन भऽ रहल अछि, भीतर से बड़ा हमरा एकदम से लागि रहल अइ कि हम गीत गाबी। सियार हक्का बक्का हैं, कहलकै गधा अहाँके दिमाग नहि काज करैया, अहाँ जे गायब तऽ सब भागि जायत। कहलकै नहि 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 नहि। ई बात सोचलकै सियार अपना मोने मोने, कहलकै गधा तऽ बड़ा अजीब छै, ई जे गाबऽ लागत तऽ के तऽ बचत, सबटा तऽ भागिए जायत। मोनमे सोचलक आ तुरंत कहलकै ओ सियार गधा के, नहि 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 नहि, अहाँके नहि गेबाक चाही। ओकरा भेलै कि गधा ओकर बात मानि लेतै। ओ कहलकै अहाँ सिंगर नहि छी, अहाँ कोनो गायक नहि छी, आर अपना सब तऽ दोसर किसान के खेत में से नुका कऽ किछु खा रहल छी। यदि केओ अहाँके गीत सुनि लेत तऽ जागि जायत आ अपना सबके दौड़ा दौड़ा कऽ एतऽसँ भगा देत। चुप रहू, एतऽ गीत नहि गायब। गधा के कनि तामस चढ़लनि, हैं अहाँ की बुझै छी कि हम म्यूजिशियन नहि छी या हम कोनो संगीतकार नहि छी, हमरा गीत नहि अबैया? हम अहाँके बतबै छी, हमरा सब किछु पता अइ, हमरा सबटा जानकारी अइ संगीत के बारे में। हमरा राग बुझल अइ, रागिनी बुझल अइ, हमरा सुर बुझल अइ, हमरा ताल बुझल अइ, हमरा इहो पता अइ कि कोन राग कोन समय गेबाक चाही, हमरा सब जानकारी अछि एहि बात के। सियार बुझि गेल ई माने वाला नहि अछि। ओ कहलकै देख भाई रुक, हम कनि नुका लै छी, तखन तू जतेक गाबै के मोन होइए ततेक गबैत रही एहि खेत में बैस कऽ। ओ भागल ओहि खेत में से सियार आ कोनो झाड़ी के पाछू जाकऽ नुका गेल। आब गधा अपन तैयार भेल, गला साफ कऽ कऽ आर शुरू केले एना कऽ कऽ गबै छै गधा सब। शुरू केलक ओकरा बौआ यौ गबै काल में की होइ छलै बौआ सब यौ बुझलियै? दुनिया के सबसँ बढ़िया संगीतकार गीतकार ओ छथि आ गायक छथि, एहन गवैया केओ नहि संसार में, ओ सबसँ महान गायक छथि। ओकरा ई होइ छलै गाबै काल में, जहिना ओ जोर से गेनाइ शुरू केलक कि बस अगल बगल के किसान जे छलैया ओ जागि गेलै। ओकरा सबके गधा के आवाज राति में जे कान में पड़लै ताम से ओ सब उठल, बड़का बड़का डंडा लेने आयल आर पाछू दौड़ल लोग गधा के। गधा देखलकै कि अरे दूर से लोग सब आबि, गधा डरलक नहि, ओकरा तऽ मोन प्रसन्न भऽ गेलै, वाह हमर तऽ एते रास ऑडियंस आबि रहल छै हमर म्यूजिकल टैलेंट के सुनै लेल। बुझलहुँ बौआ सब, ओ बहुत खुश भऽ गेल कि वाह एते रास लोग हमर आवाज सुनि कऽ हमरा लगमे आर गीत सुना आबि रहल अइ। ओ आर जोरसँ गाबऽ लागल, बुझलहुँ? आर जते गो किसान सब रहे आयल, ओकरा दौड़ल आ पकड़लक आ पकड़ कऽ पिटनाइ शुरू केलक। गधा बुझि गेला कि ई सब हमरा गीत सुनि कऽ नहि एला है, हम जे इनकर खेत में हैया बैसल छी आ खीरा खाइ छी से पकड़ ई सब हमरा पकड़ लेलथि है। ओ सब की केलकै, ओकर गर्दन में एकटा मोटका सन के लकड़ी के जे छै टुकड़ा से बान्हि देलकै। बेचारा दौड़िए नहि पायल। ओकर बाद किसान सब ओकरा छोड़ि देलकै ओ गधा के। ओ गधा धीरे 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 लाजे कठुआइत, ओकरा लाज भऽ गेल रहै। आब ओ अपन घर दिस वापस भेल। रास्ता में ओकरा वएह सियार भेटलै। दोस्त, हमरा अहाँके बात सुनैके चाही छलै, हमरा हमरा एहना गीत नहि गेबाक चाही छलै, आर आब हम अपन घासे आर पात खा कऽ रहब। गुड बाय दोस्त। बुझलहुँ? ओकर बाद गधा अपन चलि गेल। ओकर बाद से कहियो ककरो अपन जे ओकर कलाकारी रहै कि ओकरा गीत अबै छै, जे ओकरा अपन कलाकारी छलैया कि हमरा बड्ड गीत अबैया, ई बात के ओ हर जगह जे जगह जगह बतबैत रहै छलैया से ओ ककरो नहि बतेलक। बुझलियै? तऽ केहन लागल ई खिस्सा? खिस्सा खत्म। पैसा हजम, बौआ नाचे छमा छम। तऽ एहि खिस्सासँ की सीख भेटल? एहि खिस्सासँ ई सीख भेटल कि यदि अहाँके भीतर कोनो गुण अइ, कोनो टैलेंट अइ, तऽ ओकरा 10 बेर कुदि कुदि कऽ नहि बतेबाक छै, कियाकि कखनो कालके लोग अपन टैलेंटके तते दिखाबऽ लगै छै, तते दिखाबऽ लगै छै कि ओ टैलेंट जे होइ छै से चलि जाइ छै। तैँ अपना बारेमे एतेक सबके कखनो नहि बतेबाक छै। अहाँके भीतर अहाँके यदि कोनो क्वालिटी अइ, गुण, हमरा अबैया, हमरा अबैया, हमरा अबैया, से नहि कहबाक चाही 50 बेर, 1-2 बेर कहि देबाक चाही, आर अपन गुणके आर निखारेके चाही। बुझलियै? चलू आब कथी के बारी? आब बारी है आई के सवाल के। आई के सवाल ई कि गवैया गधा के दोस्त के छलनि हैं। सवाल एक बेर फेर, गवैया गधा के दोस्त के छलनि हैं। अहाँ अपन सवाल के जवाब हमरा अपन मम्मी पापा के कहबनि, nainaputru@gmail.com पर पठा देथिन, या फिर मैसेंजर पर सेहो पठा सकै छथिन। ठीक है, आब चलै छी। अहाँ सब अपन ध्यान राखब, खूब पानि पियब, बेसी टीवी मोबाइल नहि देखब। ठीक अछि, आब हम जाइ छी। Bye bye, take care, bye bye, take care, love you all.